बेटा रे, तू तो अपने भरि दिना थाकल थैयाल रहै छ, जो ने आराम कऽ ले ने, ले जो। माय, तोरा जे हम सेवा करै छियौ ने, हमरा ओहिमे बड्ड आराम बुझाइया, हमरा दिलके सुकून मिलैत रहैया। रे शिबू, हम तोहर माय छी आ तू हमर बेटा छी, और हम तोरा बहुत अच्छा तरीका से जानै छियौ। तू हमरा जाते खातिर एहन बहाना मारै छी ने? उठ, चुपचाप जो, सुत जो, जो आराम कर जो, उठ, हमर देह हाथ ठीक है। माय, एगो बात तू हमरा कहता, तू हमरा कहियो जे है से छोड़ि कऽ कतहु जेबही नहि ने? हमरा से जुदा नहि ने होबही तू? रे बेटा, हमर प्राण तऽ तोरामे अटकल छौ, हम तोरा छोड़ि कऽ केना कऽ जेबो? हँ, जेबो छोड़ि कऽ जहिया एहि शरीरसँ हमर प्राण निकलि जेतौ तहिये, न तऽ नहि। माय, एकटा बात तोरा हम कहि दै छियौ, सब गप तू हमरा लग बजिहा, लेकिन ई मरे वाला गप तू हमरा लग नहि बजिहा कहियो। अच्छा ठीक, नहि बजू, भेला गलती भऽ गेलै, माफ कऽ दही तू अपना मायके। अहाँ तऽ एहि संसारमे अकेले छोड़ि कऽ हमरा चलि गेलियै, लेकिन अहाँ तऽ देखै छियै ने हमर केहन रंग रंग के दशा होइ छै। बोला लू ने अपन पास। अच्छे बेटा के रहित में घर से बेघर भऽ गेलियै। हे भगवान, हम तोरा एतबी प्रार्थना करै छियौ, हम कतौ रहबै लेकिन तू हमर बेटा के पुतहु के सब दिना खुशी रखियै, कोनो चीज के तकलीफ नहि दिअ, कोनो दुख नहि दिअ। हमरा जे दुख देलक से एहि संसारमे तऽ हम भोगि रहल छियै, काटि रहल छियै, लेकिन हमर बेटाके नहि दियौ भगवान। जाय पड़तै एहिजासँ, कते बेर भऽ गेल। बुझलियै, हमर नसीबमे भटकैके लिखल है तऽ भटकै पड़तै ने। आइए दीदी, अहाँ तऽ कहियो घास काटै लए नहि गेल छलियै, हैत अहाँ बुते घास काटल? हे कनिया, धोथिया ही अपने जाके गेबो कले, हमरा दुख धऽ के चलि गेल। दीदी ये, अहाँ बुते घास पात होत करल, गाय माल सम्हारल होत? की करबे कनिया, अब गरा में ढोल जे पड़ल है तऽ बजाबे तऽ पड़तै केहनो के, आ नहीं होती तऽ की करबे, बेच देबे। मर्दवा कोढ़ीबा भरि दिन अपने रहै छी स्कूल में आ हम भरि दिन करबै माल जाल के। ये दीदी, एगो बात कहू, गाँव में तऽ कुरबुर कुरबुर होइत रहे कि है अपने बेटा मास्टर एकटा मतारि के नहीं राख सकलै ग। ए टोला के मौगी सब हमरा कथी बिगाड़ लेते कुरबुर कुरबुर क के, दोसर कोई कथी हमरा कमा के खियाबी, हमरा जे नीक लगतै हम उहे काम करबै आ उहे काम कैलियै। सहिए बात कहै छी अहाँ दीदी। कथी कहियो कनिया, बुढ़िया के जाय के छली तऽ अपने चलि जैतै, आ लाल पुर्जा सब सेहो लऽ के चलि गेली, बुझलियै? जाय के छल तऽ चलि जैतै, लेकिन लाल पुर्जा तऽ धऽ के जैतै ने। आब कथी करबै दीदी, जे अहाँके नसीब में रहत से होबे करत, आ नहीं छल तऽ चलि गेलै, चलि गेलै। चलू चला घासो कर ली, नहि तऽ घासो नहि भेटतै। है देखे नहीं छह साइकिल के? यौ भाईजी, ई फोटो देखियौ तऽ, ए बुढ़िया के कतौ देखलियै या? ई बुढ़िया ओ कहाँ दिमाग पर चढ़े है? नहीं नहीं देखने छी हम कतौ नहीं। चल हटा, झूठे फूसे टाइम पास कर ला। बड़ भूख लगल है, लेकिन भगवान भला करे ओहि महिलाके। एते भूखल रहियै, लेकिन बेचारी एगो रोटी तरकारी देलक ग, खा लै छी पहिले। से किछो कहै छी नहि सुनै छी। कथी कहै छी रे? नहि देखै छी रसुन कमाबै छै, रसुन में कते घास भऽ गेलै, एक लोटा पानी देख तऽ रग नहि हो। गै माई चल ना घरे, हमरा भूख लगल है। रे शिबू, एहे ले तू बारी एले हमरा परेशान करे के लागी? 2 मिनट बैस न, भऽ गेलै, आब कते रहले है कमाबै लागी, बैस चुपचाप ओइ जे। ले हम बैठै छी, भरि दिन अइले रह, ले हम बैठै छी। हाँ तऽ बैस न चुपचाप, बैठै छौ बैठै छौ केना छी, बैसल रह, भऽ गेलै आब। रे माई के माई, हमरा पेट दुखाय है। पेट दुखाय है? गे माई गे माई, उठ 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 ना, कतऽ दुखाय है? छोड़ दी काम बादो में, तो चल घर चल घर चल। भगवान हमरा सन दुख सात घर दुश्मनों के नहीं दिया, जे दुख हमरा दिला तो। हम अपन बेटा के लागी कोन कोन दुख कोन कोन दुख नहीं काटलिए, लेकिन आइ हमर कते नसीब फूटल छै, नहीं बेटा हमर साथ छै, नहीं पुतहु हमर साथ छै, आ नहीं भगवान हमर साथ छै। अच्छे तऽ हाथ में रोटी से अन्न नहीं धसै छै। भगवान तू हमरा कतनो दुख दऽ, कतनो तकलीफ दऽ, लेकिन हम घुरि के घर जाय वाला नहीं छियै। हम अपन बेटा के खुशी छीनऽ नहीं चाहै छियै कि अभी हम घर चलि जेबै, फेर हमर पुतहु हर हर खट खट करतै, हमर बेटा के दिन राति टेंशन देतै। की करिए आब, हम कतऽ जाउ? खोजैत खोजैत थाकि गेलियै, मायके कतहु थाह पता नहि लगै, कतऽ गेलै, केना होतै केना नहि, हमरा तऽ कुछो समझमे नहि अबैए। आब की करू, जाइ छियै घरे। ए अते बनि थिन के कतऽ जाइ छी तू? यै अहाँके नहि हम कहलियै, देखियौ ने माइ कतऽ ने कतऽ हेरा गेलियै, तऽ माइके कहलियै खोजऽ जाइ छी। तोर माय कथी बच्चा हो से हेरा जाय? हाँ एगो बात ई कह तऽ, तू ओहि घर से बिना पूछले कतऽ जाइ छी? आँय, कोई गार्जियन है कि नहीं घर में? ओना केला बजै छी, बाबूके सब बात था है। ए एहि घर के गार्जियन कथी बाऊ है? आँय ती हम छियै, हमरा से पूछ के जाय चाही ने तोरा। ए देखू हमरा माइके खोजऽ जाइ दू से कहै छियै। एहि घर से ने तोर देख बाहर पड़लो ने, हम तोरे छोड़ देबो ती तू अपन माइये के खोजबे। ये अहीं एगो गप कहू तऽ, एहि जगह पर अहींके माय रही तऽ अहाँ कथी नहि खोजतियै, छोड़ि दितियै? आगे तोरा अत्ते ही मार, तू हमर माय के नाम लेबी, तोरा डर लगियो कि नहीं गे? तू हमरा माय पर चल गेली, तोरा नहीं कतू नहीं जाए पड़तो, एहि घर में रह पड़तो, बुझले? चुप्पे चापे जो घर में जा, गे गे ले गे ले जो ना, एक चोटी कहै छी तऽ बाते नहीं बुझी। अब अभी तऽ अभी ते से घर में मनमर्जी करिए, हमरा होइते तू मनमर्जी करबी। अभी ते दुइये जूता लगतू ना तो मन शांति भऽ जेतू, मतारि लए जाय हब। ओ बाबू, ई मर्दाबा गेली काहिले से अभी तक ले नहीं अलै। कथी करू हम, नहीं करू, कतऽ खोजू? ई बुढ़िया कतऽ चलि गेली? हमरा परेशान परेशान कऽ के धऽ देले हब। चलि गेली बुढ़िया से न जाने। मर्दबो काल्हि गेलै, अभी तक ले न कोनो खोज खबर है। बुढ़िया भेटलै कि नहि भेटलै? दिमाग फटैए। ई अपना नैहरा तऽ नहि चलि गेली बुढ़िया? एना करै छी, एक बार जे फोने कऽ के देख लै छी। हँ हेलो। हँ सब कुछ ठीक है। कहलियै हमर साउस गेलैए ओइया नहि? कथी कहू हे, बुढ़ियाके दिमागी हालत ठीक नहि छलैए। हँ, 1-1.5 महीना से ये कथी कहू, अपने मने घर से निकलि जाइ छलियै दिनके, तऽ दुनू प्राणी ओकरेमे लागल रहै छलियै, खोजि खोजिके लबै छलियै। आ एहि बेरी तऽ सुतले रहलियै तऽ सुतला रातिमे भागि गेलियै। हँ ये की कहू हे, खोजिते खोजिते जाड़ बोखार लागि गेल हब। साउसके सोगमे हम खयबो पीबो नहि करै छी कि कहिया भेटतै। हँ, देह सब ठेहिया गेलै, थकान लागि गेलै एते। भरि गाँव जतऽ सुनै छियै ततऽ सीधे चलि जाइ छी खोजैके लागी। लू तऽ लू, नहि आयल तऽ कथी कहू आरो खोजे ला। हँ, खोजबै की, लू रखी छी। ओहि बुढ़िया लागे हम जब कहाँ दुना रौदामे बौआ आइ, हम तऽ जाइ छी मजा से सुते पलंगरी पर। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।